नमस्कार, एखन अपने लोकनि के स्वागत कर रहल छी ई ऐतिहासिक बोट क्लब। मिथिला मैथिली आंदोलन और देश के कतेको आंदोलन के साक्षी बनल ई बोट क्लब और एकरा बगल में पार्लियामेंट अर्थात संसद भवन, संसद के सत्र चलि रहल छै एखन और अमूमन राति के 10:45 बाजि रहल छै, अर्थात दिल्ली सहित पूरा देश में शीतलहर अर्थात शीतलहरी अपना चरम पर, अपना शबाब पर छै। एक दिस अगर हम सब संसद के बात करी तो संसद में गर्मा गर्म बहस, मुद्दा दिल्ली सड़क पर ओ शीतलहरी आलम। 2 जनवरी 1975, जी हाँ, जखन पूरा देश शीतलहर से ठिठुरैत कपकपाइत थरथराइत रहल हेतै, तखन समस्तीपुर रेलवे स्टेशन पर एकटा घटना घटै छै, एकटा बम ब्लास्ट होइ छै और ओहि बम ब्लास्ट के शिकार होइ छथि तत्कालीन रेल मंत्री और मिथिला के सपूत, अर्थात एकटा एहन सपूत जे सपूत के नाम पर जाति पाति धर्म संप्रदाय तमाम चीज ध्वस्त भऽ जाइ छै, अर्थात ओ लाल छला है मिथिला के, ओ ललित छला है मिथिला के। जी हाँ, ललित नारायण मिश्र अर्थात ललित बाबू। ललित बाबू ओहि घटना में घायल भऽ जाइ छथि, बुरी तरीकासँ, बुरी तरहसँ घायल होइ छथि। की केना होइ छै तमाम चीज जनमानसके लगमे छै। लगातार 4 दशकसँ बेसीसँ ई मामला चलि रहल छै, मुदा एहि मामलामे कतेको रास पेच छै, ओहिपर चर्चा बादमे। मुदा आइ 3 जनवरी छै और 3 जनवरीके ललित बाबू हमरा सबके छोड़ि कऽ चलि जाइत रहला। मिथिलामे रेलक जाल होइ या मिथिला रेलसँ केना जुड़ै, ई सपना अगर केओ गोटा देखलकै तऽ ओ छला है स्वर्गीय ललित नारायण मिश्र। पार्लियामेंट एहि संसदसँ, चाहे ओ पार्लियामेंट सेक्रेटरी के रूप में होय या फिर एकटा कैबिनेट मंत्री के रूप में होय, ओ व्यक्ति ओहिठामसँ एकटा ओ एस डी नियुक्त कऽ कऽ अनै छथि और ओहि ओ एस डी के नाम होइ छै डॉक्टर मनमोहन सिंह। आगाँ आबि कऽ ओ 10 साल तक एहि संसद भवन में बैस कऽ पूरा देश के प्रतिनिधित्व करै छथि। मुदा आइ मिथिला के ललित आइए के दिन मौन भऽ गेल छलाह है। मौन भऽ गेल छल मिथिला के ललित द्वारा देखल ओ तमाम तरहक काज, तमाम तरहक नक्शा, तमाम तरहक स्वप्न। मुदा 4 दशकक बाद नहि तऽ ललित बाबू के न्याय भेट सकलनि हैं और नहि ललित बाबू जे एकटा शिलालेख पर अपन नाम लिखा लेला या जे खेत में एकटा आड़ि दऽ देलखिन, ओहि आड़ि पर चले वाला केओ नेता निकलि के अयला है। आखिर की प्रतिभा छलै ओहि व्यक्तित्व में, जाहि जगह पर जाइत जाति पाति संप्रदाय धर्म इत्यादि तमाम चीज खत्म भऽ जाइ छलै, जाहि जगह पर जाइत सिर्फ मिथिला रहै छलै। मिथिलावाद के अगर केओ प्रतीक छला है, एकीकृत मिथिला के अगर केओ गोटा प्रतीक छला है, तो ओ छला है ललित नारायण मिश्र। निश्चित रूपसँ हमर सभक जे कार्यक्रम अइ मिथिला रत्न, ताहिमे ललित बाबू पर एकटा विस्तारित रिपोर्ट, एकटा विस्तारित सीरीज हमरा सब जल्दिए लऽ कऽ अबै छी। मुदा ललित बाबूके श्रद्धांजलि स्वरूप दिल्लीक एहि कपकपाइत सर्दीमे ओहि चीजके अनुभूत करैत जे आखिर जखन कहियो ललित बाबू एहि संसदमे बजैत हेता, चाहे विभिन्न मंत्रालय, चाहे वो कॉमर्स इंडस्ट्रीज होय, चाहे रेलवे होय या फिर आन तरहक मंत्रालय होय, ई संसद एहि सर्दीमे, एहि ठंडीमे, एहि शीतमे सेहो हुनकर आवाजसँ गरमाइत हेतनि, कपकपाइत हेतनि, कपकपाइत रहल हेतनि। निश्चित रूपसँ हुनकर जे प्रभुत्व छलनि हेँ, ओहि प्रभुत्वमे गर्जन छलै, ओहि प्रभुत्वमे एकटा स्वप्न छलै जे सार्थक स्वप्न छलै देशके लेल, मिथिलाके लेल, सम्पूर्ण मिथिलावासीके दिससँ, मिथिला मिरर परिवारके दिससँ ललित बाबूके शत शत नमन, हार्दिक श्रद्धांजलि। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, संसद भवन, दिल्ली।